चेला कथी कर रहल छै सरवा कहीं के हैं ई की करै छी रे ई की करै छी दिने देखारे हैं सरवा कहीं के कारनी नहि भेटै छै तऽ दिने देखारे हिलबै छै नहीं बा दिने देखारे हिलबै छै बाबा नहीं नहीं हिलाबै नहि छलियै हैया ई लगाबै छलियै मिलाबै छलियै ओ गुटका हवा में खाइ छलियै हवा चलै छलै ने हवा मुँहे मिलाबै गुटका छलियै में पत्ती मिलाबै छली बाबा से बात तोरा अहाँ पहिले कतऽ रहि गेल छलियै आँय कतऽ रहि गेल छलियै अहाँ अरे रहबै कतऽ हँ अपने आश्रम में विश्राम करै छलियै ओ एना जे करबही दिने देखारे कोई कारनी चले तऽ लोग गलत सोच लेते ना मिलबे को तो सामने में एना ना मिला ले आ पीछे घूम के एना ना करबही तब तो लोग गलत सोचते कि नहीं सोचते बाबा सामने सोचले कि धूप लागे है मुंह पर तब हवा मुँहे घूम के आ हवो पिए छलियै आ मिलेबो करै अच्छा छलियै कोई बात नहीं खो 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 अब खा के इच्छा नहीं करा खाइ तो कस के नहीं मारली कि हमरा दर्द होए लगा बाद में खेबै कहलियो कारनी सब नहीं एकोटा एलू हन कारनी हाँ नहीं अखन तो एकोटा नहीं आयल कारनी बुझी हम कहलिए दू चारि टा के तू बैठा के रखने होबे आँय हम एबै तऽ बढ़िआँ से ओकरा करबै तऽ तू तऽ जे है कोनो काम के नहि छै एबे करते एबे करते आई मौसम बढ़िया है कन हमरा दहिना आँख फरफराए है आ बाया हाथ में खुजली होए है कन जरूर कोई ना कोई कारनी हेतै बाबा हाँ हाँ अरे बाप रे बाबा प्रणाम खुश रह बच्चा खुश रह आनंद रह बाबा हंसैत रह मुस्कुराइत रह दनदनाइत रह तऽ बैस तऽ बैस बाबा बाबा बाप रे कारनी कितने सुंदर है बाबा बाप रे हमर तो जी से पानी टपके लागल बाबा कते दिन के बाद आई बुझाइ ऊपर वाला हमरा किस्मत टांग उठेलकै हन गोर बुरा कारनी है हाँ बच्चा खोजैत खोजैत यहाँके हम तबाह भऽ गेलियै कतऽ कतऽ नहि खोजलियै आहाहाहा। बात ई छै बच्चा कि पहिले हम रहै छलै गाछिए में मोट पर लेकिन वहां पर तते ने बानर चलि एलै तते ने बानर चलि एलै कुछ नर करे लगलै हमरा सबके उकट्ठी करे लगलै हाँ। ओतऽ से भागल भागल हम सब बता बानर तऽ बानर आ गाछी में माछी बड़ लागे छलै वहां पर हाँ, हाँ। हाँ मुहे पर माछी बैठल छलै कारनी सबके एते अफेरो होइ छै दिक्कत होइ छै समस्या भऽ रहल छै लेकिन बोर्ड हम टांगि देने छियै रोड पर की हँ तऽ ई तऽ देख कऽ गेलियै तहन। बाबा कहलियै की की कष्ट से छै से हमरा तऽ एकटा बड़का समस्या छै की समस्या छै खोलि के बात ओ आब नहि खोलि के बाद मे तऽ बुझबै केना हाँ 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 हमर घरवला ने हमरा ऊपर साफे ध्याने मन नहि दै छै हाँ? बुझलियै एते सुंदर छी तू देखे में आ तब तोर घर वाला तोरा पर ध्यान नहीं दै छौ आँय तू साला पागल हो कि मूर्ख हो कि चुतिया हो कि ओकरा हमरा- आँखि में रतौनी देन हो नहीं नहीं हमरा बुझाय है बकलेल होते ओकरा ज्ञान नहीं होते ज्ञान हाँ, अच्छा तू साथ रह छै ध्यान बड़ छै बड़ नीक छै हमर घरवला हाँ। लेकिन फेर किया ने तोरा तरफ देखै छौ तोरा लेकिन जे मतलब होइ छै ने घरवला घरवालीके हाँ से मतलब हमर घरवला नहि करै छै मतलब ओ पता नहि की करै छै नहि करै छै लेकिन हमरा दिसन नहि माया नहि प्यार नहि कुछो नहि करै छै ओ यानी पति पत्नी वाला प्रेम तोरा साथ नहीं करै छै से किया एकर मतलब पता छौ रीजन हम देख रहल छी देख रहल छियौ तोरा किया नहि माया करै छियौ किया नहि प्यार करै छियौ देखी किया नहि देखियौ करै छै अपन बाबा दृष्टि हमरा कहू ने से। एकटा बात कहू तऽ एकटा घरवला रहतै आ अखनी भरल जवानीमे जे ओ घरवला घरवाली दिशा नहि देखतै नहि प्यार करतै तऽ ओकरा मनमे दुख हेतै कि नहि हेतै से तऽ हेबे करतै लेकिन मर्दों के चाही ना कुछ स्त्री के मुंह कान से नहीं होइ छै गोर चाम से नहीं होइ छै ओकरा शरीर के जे बनावट होय के चाही उ खूबसूरत रहे के चाही हाँ तोहर साइज छौ छोटा छोटा तऽ केना तोहर घर वाला तोरा तरफ ताकतौ आँय? बाबा से तऽ अहाँ ठीके कहलियै किया तऽ हमर घरवला जेना कतहु जाइत रहै छै ने बाहर घर घर से हाँ हाँ तऽ आब कखन तो होइ छै ने घरवला कतहु जाइ छै तऽ घरवाली एबे करै छै ने गाड़ीमे तऽ या गाड़ीमे जाइते मातर हमर घरवलाके तऽ 80 मनके पानि गिर पड़ै छै देहपर मुँह लटकि जाइ छै चण्डाल सनके मुँह भऽ जाइ छै हमरा देखके जेनाकि ओकरा अगाड़ीमे कोइ छौड़ा चलि गेलै हँ हाँ। एहने करैत रहै छै ओना हमरा झटकारिके हटा दै छै गाड़ीसँ हो केना नहि बुझतौ तोहर घरवला के साइज एते गो गो पसंद छौ एते गो गो साइज पसंद छौ आ तोहर छौ एतने टा तऽ केना नहि तोरा से दूध अरे तोरा घर वाला के खा के छै पपीता तऽ चीकू कहाँ से खेतै सही बात कहली सही बात ओकरा इच्छा करे पपीता खाओ बड़का बड़का पपीता बड़का बड़का पपीता लंबा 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 पपीता, मोटगर मोटगर पपीता, झुकल पपीता, आ तू जब ही चीकू तो बेचारा के मन भ जाए फीकू। सारी बात कर। बाबा तऽ ओ केना के ठीक हेतै? घबरो ने बच्चा, तू बाबा के पास आ गेल छी तऽ बाबा सब समस्या के समाधान कऽ देतौ। हँ, ओकर समस्या के समाधान छै। हाँ हाँ हाँ, कऽ देबो। एहि के लेल तोरा बाबा के साथ जे हो आश्रम के भीतर जाय पड़तौ। भीतर? हाँ। तऽ बाबा जतऽ जाय पड़तै हमरा लेके चलू, हमरा ठीक कर दू, ताकि तऽ दो हमर घरवला ककरो दिसन आओर नहि ताकै। अच्छा ठीक छै, चल। आइ के बाद अहाँ के कष्ट दूर भ जायत, एकदम चीकू से पपीता भ जायत। हाँ, कर दिअ। कतऽ कतऽ नहि देखलियै ने, हमर घरवला के ई अथिये नहि भेटै छलै, उपाये नहि ओकर भेटै छलै। हँ। बाबा के पास हर बीमारी के इलाज छै, डॉक्टर के पास जे इलाज नहीं छै, वैद्य के पास जे इलाज छै, से इलाज बाबा के पास छै। चल। आओ बच्चा आओ, बैठ बच्चा। हाँ बाबा। आब सुति रह। अतऽ सुतबै? हाँ, सुतबी तब ना हमरा टोहि के देखबो, टोहि के देखबो। आँय? हाँ, पैर नीचा कर, साड़ी हटा। अरे वाह, ई तऽ हाथों में नहीं आ रहल है, पता हो नहीं चले हाथ में कथी है नहीं है, समझे में नहीं आवे है। बाबा तब हमर घरवला हमरा दिशा ताकबो नहि करै छै, सच बात कहै छै यहाँ। तोरा छौड़ा समझे छौ। बाबा एगो काम कर दिअ, एहन कर दिअ ने हमरा जे हमर घरवला ककरो दिशा नहि ताके एको रत्ना आँखि उठा के, सबसे सुंदर हम ओकरा, सबसे नहि पूरे विश्व से सुंदर हम ओकरा देखाई दिए, नजर में आबिए। अच्छा ठीक छौ, तू घबरो नहीं, पहले हमरा देखे दे दिव्य दृष्टि से। अच्छा। जे आखिर किया एना भ रहल है, तोर शरीर के बनावट तो छौ लड़की वाला। हाँ। लेकिन फिर तोर ओकर साइज किया तोर लड़का वाला देखा रहल हो। रुक, हमरा देखे दे। जय गुरुदेव, जय मालिक, जय गुरुदेव, जय। अरे बा, अरे बा, अरे तोरा ऊपर तक कोनो लड़का के साया धऽ देन छौ। लड़का के? हाँ। हाँ बाबा। कोई डेनिया ही जे छौ ना, तोरा ऊपर लड़का वाला साया धऽ देन छौ, यानी तू छी लड़की लेकिन तोरा घर वाला के नजर में लड़का नजर आबै छी। तब हमर ओकरा घरवला- आँखि में जे छौ ना, हाँ। ई तंतर मंतर कऽ देन छौ। हाँ बाबा, तब हमर घरवला हमरा दिशा नहि ताकै छै, उलटो कऽ। हाँ, तू जखने ओकरा सामने में जाइ छी तऽ ओकरा मर्दावा नजर में आबै छै, मौगी नजर में नहि आबै छै। करऽ पड़तै से कर दिअ, हमरा जैसे ठीक हेतै से कर दिअ। एकदम कऽ देबो बच्चा, एकदम कऽ देबो। एहिके लेल जे है ना, तोरा बहुत कठिन परिश्रम करे पड़तौ। कथी बाबा? बाबा जेना जेना कहतौ तेना तेना करबिही। हम सब किछु, हम जे जे कहबै अहाँ से से हम करबै। अच्छा ठीक छौ, ठीक छौ। तऽ देखी बाबा जे छौ ना, अपन पंप मारतौ तोरा अंदर, आ जखने पंप मारतौ कि ऑटोमेटिक तोहर शरीर के बनावट लड़की के तरह भऽ जेतौ। ठीक छौ? हाँ। बाबा के तनिको शर्म नहीं आवे है, मरते तो ओकरा कुत्ता में जन्म होते, कुत्ता में। माफ कर। चेला, कहाँ तोहर ध्यान रहे छौ? देखी तऽ चुंडी सब छोड़ि के कतऽ से कतऽ चलि गेलै। बाबा एमे हमर की दोष, आंधी तूफान भूचाल यहाँ पे आबि गेलै, भूचाल आबि गेलै। सबसे बड़का सरवा तऽ तू भूचाल छै, तू छै। हैं? यहाँ पर बैसल रहै छी हमरा स्थान पर तऽ देखैत रही कहाँ हवा, तखने कहलियौ यहाँ पर देवाल जोड़ि दही ताकि हवा नहीं आवे, आ से करे नहीं चाह, दिमाग तोहर एनी ओनी घुरियाइत रहै हो जादे। बाबा की करिए, अहाँ के तऽ किस्मत टांग उठा दै है, हमर किस्मत कहियो टांग उठेबे नहीं करे, जेना बुझाय कि दुनू टांग में एगो जाता बन्हा गेलै हन। की करबी बौआ, एकरे कहै छै भाग्य के लेखा जोखा। हमरा भाग में जे छै से भेटै छै, तोरा भाग में नहीं भेटै छै तऽ कतऽ से भेटतौ? हमरा भाग में कथी अलुआ लिखल छै जे नहीं भेटतै? अलुआ नहीं, तोरा किस्मत में घसल छै रोड़ा, तऽ बाप के अलुआ खेबी ब्रेड पकौड़ा। दर्शक बंधु नमस्कार, ये जो वीडियो हम लोग बनाते हैं समाज को जागरूक करने के लिए वीडियो बनाते हैं, तो इसे किसी जाति या किसी धर्म से जोड़ कर ना देखें। आप लोग सतर्क रहे और सावधान रहे।